नमस्कार, हम और अहाँ देखि रहल छी मिथिलाक अपन डिजिटल मंच। दोस्त सब, आइ हमर पड़ोसी देश नेपाल से एकटा एहन खबरी आबि रहल अछि जे पूरा दुनिया के चौंका देलक अछि। काठमांडू के शीतल निवास से एकटा नव इतिहासक शुरुआत भेल अछि। जी हाँ, बालेन शाह अब नेपालक 47वां 47म प्रधानमंत्री के रूप में शपथ लऽ लेलन्हि अछि। मात्र 35 सालक ई गबरू जवान नेपालक सबसँ कम उम्रक प्रधानमंत्री बनि कऽ इतिहास रचि देलन्हि अछि। कोना भेल शपथ ग्रहण? विस्तारसँ अहाँके बता दी कि ई शपथ ग्रहण कोनो साधारण समारोह नहि छल। एकरा देख कडेस लागल जेना पूरा नेपालक संस्कृति एकहि ठाम सिमटि गेल हो। मंत्रोच्चारसँ गूंजल शीतल निवास। समारोह के शुरुआत 7टा ब्राह्मणक शंखनादसँ भेल। 108टा बटुक सब वेदक मंत्र पढ़लन्हि, तऽ दोसर तरफ 107टा बौद्ध लामा सब अपन परंपरासँ आशीर्वाद देलन्हि। ऐतिहासिक जीत। बालेन शाहक पार्टी, राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी, आरएसपी, 182 सीट जीत कऽ जे करिश्मा केलक अछि, ओकर गूंज पूरा दक्षिण एशिया में अछि। केपी शर्मा ओली जकाँ दिग्गज नेता के हरा कऽ बालेन ई पद प्राप्त केलन्हि अछि। भारतक निमंत्रण और संबंध सच की अछि? बहुत लोक ई चर्चा कय रहल छलाह कि भारत के आमंत्रित नहि कयल गेल। तडैस हम अहाँके बता दी कि ई बात एकदम गलत अछि। भारत और नेपालक रिश्ता रोटी बेटी के अछि और एकरा केकरोसँ छुपायब संभव नहि अछि। शपथ ग्रहण समारोह में भारतीय दूतावासक वरिष्ठ अधिकारी सब मौजूद छलाह। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी स्वयं सोशल मीडिया पर बालेन शाह के बधाई देलन्हि अछि और बालेन शाह सेहो भारत सँ मिल कऽ डैस करबाक वादा केलन्हि अछि। कतहु कोनो खटपट नहि अछि, बल्कि आब संबंध और मजबूत होयबाक उम्मीद अछि। भारत नेपाल लेल एकर महत्व। आब सवाल ई अछि कि बालेन शाहक प्रधानमंत्री बनलासँ हमरा अहाँ के की फायदा हेतैक? 1, मधेशी जुड़ाव। बालेन शाह मधेशी मूल के छथि, ते तराई और सीमावर्ती क्षेत्र नेपालक जुड़ाव और बढ़त। 2, विकासक नव लहर। जेना बालेन काठमांडू के मेयर रहित काल विकास केलन्हि, उम्मीद अछि कि भारत नेपाल सीमा पर व्यापार और इंफ्रास्ट्रक्चर, जेना हमर ओहि ठामक रेलवे और सड़क पर आब तेजी सँ काज हेतैक। 3, युवा जोश। बालेन शाहक सोच आधुनिक अछि, जेकर सीधा असर दुनू देशक डिजिटल और आर्थिक संबंध पर पड़त। तऽ ई छल नेपाल सँ जुड़ल विशेष रिपोर्ट। अहाँ के की लागैत अछि, बालेन शाह के प्रधानमंत्री बनलासँ हमर मिथिला क्षेत्र के कतेक लाभ हेतैक? कमेंट में अपन राय जरूर लिखब। जय मिथिला, जय जानकी।